कथी करै छ कनिया? पढ़ै छी मम्मी। पढ़ कनिया पढ़, मन लगा कऽ पढ़। भरि गाँवमे जे अपना बेटाके नहि होतै पढ़ैने, ताहिसँ बेसी हम तोरा पढ़ैबो, ई हमर सपना है। हाँ हाँ, कैला नहीं कके पुतोह के कॉलेज पढ़ा आ बेटा के घर में के काम करो। जे काम ओकर है खाना बनबे के, से काम हम करी छी। आ ओकर उ पढ़ी वैसे बढ़िया हम पढ़ती तऽ नहीं हेतै। आइ रे, एगो बात कह तऽ, तोरा नहीं पढ़ेलियौ? आँय, तोरा कहियो पढ़ा जो तऽ भुसकलवा रहे, पढ़ऽ में मन नहीं लगियो, तऽ अपना पुतहुआ में अपन सपना हम सजेने छी। ये अपना पुतहुआ के पढ़ा कऽ देखिन तू, गांव के सबसे नंबर वन टॉप रहते हमर। गे माय गे, बियाह शादी भ गेल आय आ एकरा जे कॉलेज पढ़बी छी, तोर ई कोन सपना हो से कह तऽ। एक रत्ती दिमाग न? गांव के जे लोग सब देखित होतो तऽ कथी कहत होतो? कथी कहत रे गांव के लोग हमरा? कथी कहत? आँय, गांव के लोग सब मूर्ख है तऽ अपना पुतहु के मूर्ख बना दू? आँय, ये टोला में देख तऽ कोई है हमरा पुतहु जी का सुंदर में होय, अकल में होय, पढ़ल में होय? हैं? सुंदर हो, अक्कल हो, लेकिन घर के काम जे हम कर छियौ उ हमरा बढ़िया नहीं लगियो। ओइसे नीक तू ओहि घर के काम कर, हम नहीं करबो। ये कैला मम्मी पर ओते पिताइ छियै? नहीं करे के काम तऽ नहीं करू। हम कॉलेजो पढ़बै आ कामो करबै घरो के। आहा आहा, ई तू कथी बजै छ कनिया? हैं, तू पढ़ल लिखल भऽ कऽ तू ई गोबर सनबा, माटी करबा, खाना बनैबा, चूल्ही करबा? नहीं, तू पढ़, तोरा पढ़ाई में कोनो डिस्टर्ब नहीं होय के चाही। आ ई कथी करतै? हैं, नहीं हगले जोकर नहीं पोतले जोकर है ई, त ई एकर बापो काम करतै, तू टेंशन नहीं ला। गे माय, अभी तो हम तोरा कहै छियौ, हमर बात बुझि जो न गे। दिन समय बहुते खराब है, कैला नहीं बुझी छे? दिन समय खराब नहीं, तोहर सोच खराब हो सोच। गार्जियन हम छी कि तू रे? हैं? हम तिरी छी ढौआ कॉलेज के कि तू तिरै छै जे बजै छै भुकुर भुकुर? हैं, तू जा कनिया, अपन पढ़ाई लिखाई पर ध्यान दह, एहि सबके टेंशन के उलझल में नहीं उलझ। जा घर में जा, पढ़ाई लिखाई कर। जाओ, डॉक्टर बनब डॉक्टर। रे छोड़ा, बेसी बजबै एकै झापट मारबू नहीं। हम जाइ छी। आ जाइ छै कतऽ? चाइले नहीं हमरा लगी। ए, हगबो मुतबो नहीं करू आ। रुक ना रे, रुक। अच्छा ठीक है, जो टॉयलेट में से जल्दी या आ हमरा लगी चाय बना के दे। होते होते, जाइ छी। जल्दी जो। गैतैया गैतैया, हमरा बुझाइ है हमर सपना हमर पुतहुआ पूरा कर देतै। पूरे मन दिल लगा के पढ़ै है, ढौआ तिरै छी तऽ टेंशन नहीं होइया। यार, हमर मन होय की करू नहीं करू। ई हमर मतार अपन पुतोह के घर के मलकाइन बना के धैने, पढ़बै लिखबै, अब सर हमरा नौकर बनेने, अब खाना बनो तब चाय बनो। मन होइत रहे सर कभियो काल गाछी में जाके पास लेते के मर जा। की करू यार, पहिले पेशाब कर दे तब कोनो उपाय करो। गे माय गे माय गे, हमरा आलू के तऽ उखाड़ उखाड़ के चेक कयने है गे। ई कोन सौतीर हमरा साई के बहू सब एना करैत रही की जाने गेलियै। आलू के उखाड़ उखाड़ के चेक करैत रहियै, आलू फड़ल है कि नहीं फड़ल है की जाने गेलियै। बुझाइ एकर बाप भातार आबि कऽ रोपि देने। कते मेहनत हमरा लागल छल ग एहिमे। कथी भेल भौजी? ककरा तऽ गारि दै छी अहाँ? कथी भेलै? अहाँ तऽ आरो रहै छी पढ़ाइए लिखाइए में खाली लागल रहै छी भरि दिन। देखी तऽ पूरे आलू उखाड़ि कऽ लऽ गेल है। अरे भौजी, अहाँ तऽ जनिते छी हमरा परीक्षा लगचियाल है, तऽ हम खेतमे आबि कऽ कथी करबै? ए, अहाँके परीक्षा दऽ के अबै छी तऽ एको रत्ती फुर्सत नहि होइए। कैला आब कनि खेत पथारमे देख, खाली परीक्षे दऽ दू आ कनिया बहुरिया लऽ कऽ घरमे बैठू। ये भौजी, अच्छा ठीक है, हम टाइम मिला के खेतोमे आयल करबै, बुझलियै? हमरा 2000 रुपया कनि दिअ तऽ। 2000 रुपैआ? हाँ। 2000 रुपैआ अहाँ कथी करबै? कथी हमरा लग फड़ै है? हे भगवान, ये कॉपी लेबऽ के है, मास्टर जकर ट्यूशन पढ़ै छै तकरा दिअ के है पैसा। कतऽसँ हम देबै पैसा, अहाँ नहि देबै तऽ? अहाँ तऽ खाली ढौए चूसऽ पर रहै छियै। अहाँ जकाँ आरो कोनो पढ़ुआ विद्यार्थी है कि नहि? कहाँ अहाँ जकाँ ओते ढौआ खर्चा करै है? ये भौजी, अहाँ पढ़ल लिखल नहि छियै, अहाँ बात नहि बुझबै। स्कूल लेवलमे रहै तऽ कम पैसा खर्च होइ कॉपी किताबमे, कॉलेज लेवलमे जाइ हइ तऽ कनि महगा महगा भेटै। बात बुझऽके कनि कोशिश करू। ये अहाँके कहऽके मतलब कि हम बड़ खराब छियै, हम मूर्ख चपाट छियै? नहि, हम गुह गिजै छियै? अहाँके पढ़ा लिखा देल तऽ अहाँ बड़ विद्यार्थी बनि गेलियै। हे, माफ करू भौजी। हे, हमरा नहि देब ढौआ तऽ नहि दिअ, लेकिन एना झझकि झझकि के नहि बाजू हमरा पर, बुझलियै? नहि देब नहि तऽ नहि कोनो बात। जाइ छी भैया लग फोन कऽ के ओकरे से कहबै पठा दिअ। हे, फोन तोन करऽ के जरूरी नहि है। चलू घरे, 2000। हजार नहि, 1000 देब। चलू। अच्छा ठीक, 1000 देब नहि, चलू। लेकिन एना हमरा बात कनी नहि कही भौजी, टेंशन रहै पढ़ाइ लिखाइके, हुनकर बात कनी कहबै आओर हमरा टेंशन बढ़ि जाइत रहै हँ। खर्चे पर खर्चा खाली करैत रहै छी तऽ नहि करू। सार बियाह कऽ के कोनो फायदा न बा भाई, तो कनिया जाय सार पर हम ही बाहर उहार करैत रहै छी। ए मलकाइ कतऽ जाइ छी क्लास करै लए। तू एगो पढ़ुआ विद्यार्थी छै संसार में, लाज एको रत्ती नहीं लगियो, जाय छै पढ़ आ घर वाला झाड़ू मारियो। कथी बजली रे? एक बेर यारो बोलही त। देखियौ ने मम्मी, हम पढ़े लागी जाइ छी तऽ डांटे हमरा। नहीं नहीं, हाँ, हम तो कह चली थी जाओ पढ़, हम तो तोरा से बेसी सपोर्ट करी छी ती पढ़ में ई बनिया रहो, हम कुछो नहीं कह चलिया। आई रे हमरा कन्या के तू झूठी बतबै छै, हम अपना कान से सुनलिए वो। सुन, एकरा पर हाँ में जा बाधा बनले तो टांग पर टांग देके सीधे चीर देबो, से बुझ रखे हैं। नहीं नहीं, कोनो बाधा नहीं बनबे, जाओ जाओ आप पढ़। आ कहलिए खैलिए तो थरिया धोने छी कि नहीं? नहीं धोने छी तो हम अपने धो लेबै, नहीं कोनो बात, जाओ जाओ नो। बढ़िया से पढ़िया करिया, बेसी पहलसी नहीं मारिया। हम नहीं रहै छी घरे तऽ कैला एना करै छी रे? के का कुछो कहै छी? कैला छी? सीधे धंसा देबो फीट में अंदर है। काम कर। करै छी, ले ना मैं बाहर ले ना, तारे थरिया धो लै छी, ले अपने से बाहर लै छी, बाहर लै छी, बाहर लै छी। हमरा दिमाग जे खराब कैले तऽ बदर खसुआ के माथा जे सनकलै ने, दुनू सास पुतोह के गर्दन दबेबै आ पार के मारिए देबै। हाँ। अभी तक कतऽ रहि गेलै? अभी तक नहि एलै, टाइम भए गेलै, 1 घंटा भए गेलै, 1 घंटा से हम बैठल छी, अभी तक नहि एलै। कतऽ रहि गेल रहियै अहाँ? अबै छलियै कि हमर घरवला है ने से डिस्टर्ब कऽ देलकै। अहाँ घर लगमे जे खून करि दी, बीचमे जे आबै छै ने बहुत डिस्टर्ब करि रहल छै। छोड़ू ने, अहाँ केला ओते टेंशन लै छी? हमर मम्मी है ने हमरा सपोर्ट में, तऽ भऽ गेलै ने। अहाँ रातिके फोन करै छी, फोन कहे नहि उठबै छी? अहाँ से बात नहि करै छी, हमरा रातिके नींदे नहि होइ छै। हे सुता गेलै रातिमे की तऽ अहाँ कॉपी नहि लेलियै तऽ पढ़बै कथी लऽ कऽ? चलू ने, अहीं कॉपीमे पढ़ि लेबै, चलू। ए से बात है तऽ चलू चलू। कोनी नगरिया मोरा पियाजी के डेरा, सखी हे कैसे जइबे ना। ये गाम वाली काकी, ये केकरा जाके थूक फेकलिए? गे दैया मैं तोरा सन सन मुरुख के देख के थूक नहीं फेंकती त कथी फेंकते गए? ए कथी हम मुरुख छी तऽ हम सड़ल छी? अपना तऽ बुझाइ बड़ पढ़ल लिखल छी, कॉलेज में जाके पढ़ल छी। गे मूर्ख भी गे, हम नहीं छी पढ़ल तऽ की भेलै? हमरा पुतोहु से बेसी के एहि गाँव में पढ़ल है? हमार पुतोहु कॉलेज करे है कॉलेज, तोरा जिका नहीं मूर्ख। ये एते गुमान हमरा नहीं देखाउ। अहाँके पुतोहु पढ़े लागी जाइत होत कि गढ़ लागी जाइत होत, गाँव के रीति रिवाज अहाँ बिगाड़ै छियै। कनिया बहुरिया भऽ के कहूँ गेलैया कॉलेज पढ़ला। गे लवर सटकी गे, लोल नहीं पटको हैं गे, हमरा साथ साथ गाँवों के नाम चलतै कि गाम वाली के पुतोहु पढ़ लिख के कलेक्टर बनलै, बुझलिही गे? तोरे जिका रहतै दिन राति गोबर पटतै हैं? ये हमरा यहाँ के समाज में नारी पर्दे के नीच रहे तऽ ठीक रहे। देखबै एक दिन के समय में नाक कान नहीं कटा देलक अहाँ के पुतोहु तऽ हमर नाम कहब। देखी देखी गे दैया, गे दैया गे, गे हमरा पुतोहु के देख जरे धोचियाही भागो तऽ पढ़ै लए नहीं मतार बाप आ नहीं साउस, तऽ हम जे पढ़बै छी तऽ जरै छै गे, जरै छै धोचियाही हैं। हाँ ये हम कैला जरब? पैसा तीरै छी अहाँ, बिहान भऽ के कुछो पड़त तऽ इज्जत जायत अहाँके कि हमरा कोन जरूरी हवा? गे रुक ना गई, मोन तऽ करिया उठा उठा कऽ बजारती धोचियाही के। तोरा सन सन के एकरा सन सन के जे गप जे हम सुनब तऽ हमर पुतोहु पढ़ि लेलक बजर खसऽ के भाग जाकि हम अपना पुतोहु के पढ़ेबै कलेक्टर बनेबै। वही के घर से लके बाहर तक ली हम ही काम करी छी। ई भगवान हमरा मरद में कैला जन्म दऽ देलक? सबसे नीक तू मौगी में जन्म दऽ दीता से नीक चले। सार खाना बनाओ तऽ खाना बना लेली तऽ खाय लागी दही, तब चाय बना दही, तब खेत में जो आ ई हम बियाहो कऽ के कुछ नहीं कुछ फुराय। रे इनर हाँ कोठिया भैया। अरे ई कोदारि लगे कतऽ जाइ छी तू? कोदारि लगे जाइ छी खेत में, हमरा कनि आड़ि बनबऽ के है और सब्जी सब रोपने रोपने छी ओहिके कमबऽ के है। अरे तू खेत में जाइ छी आ पकड़ के पढ़ऽ नहीं गेलिया? पढ़े ला आइ छुट्टी है तऽ आइ कला जे पढ़े के लागी हूँ। रौ तोरी के रौ, हमर घर वाली तऽ पढ़ऽ गेलिया, तू पढ़ऽ नहीं गेलिया, कहै छी छुट्टी है। तऽ तोहर घरवाली गेल पढ़ै लए तऽ तू समझ ने, आइ छुट्टी तऽ हम कथी करऽ जाउ? आइ छुट्टी छलै तऽ हमर भौजी कहलकै जाउ खेतमे काज करै लए, तऽ जाइ छी हम। आइ रो तो हमर घर वाली केला झूठ बजी हमरा से, हमर माय से? आइ कल के पढ़ाई है आ तू कहै छी छुट्टी है। तू ओकर कोनो चाल झाल बुझी छियै? उ पढ़त जे जाइत रहो तो केकरो जोरे बातो तो करैत रहे। ओ भैया, कैला युगमे भूर करै छ तू? ओ बियाह शादी भेलक, घरमे राखबह तऽ बहूके पढ़ै ला कॉलेज पठबै छ, बाल बच्चा होतऽ तकरा पढ़ै है, तऽ झूठे फूसे के ढोआ कैला जियान करै छ तू सब? रो उ बात हम बुझै छियै, लेकिन हमरा घर में हमर मातार न हो, उ बुझबे नहीं करी है। ओकर सपना कथी है कि हमर पुतोह कलेक्टर बने, कलेक्टर, उहे कलेक्टर बन जाए स्कूल में। तू सब भूल में बौआइ छ, बुझला? कथी कहिया कोनो बात कहबह तऽ कहबह झगड़ा लगबै है नरजीत भाई। ताहि दुआरे अपना घर वालीके अपन सैंत के राख आ पढ़ाई लिखाई कऽ के कोनो फायदा नहि होतै, कोनो कलेक्टर उलेक्टर नहि बनऽ वाला होतै, बात बुझला? होते। बुझला होते। ने? बौआ, जो जो। आ ई जरना लऽ के कथी करबह? जरना लऽ के उहे जाइ छियै खाना पकबह। दूर महाराज, नहि तऽ तोरो इएह दिन रहि गेलै, इएह सब करऽ के दिन रहि गेलै। आब की आओर कोनो काम धाम नहि है? कथी आँय? कहियो बौआ रे। जा, जा। सब ले जाइ छी। मार्केट घूमे मन लागल की? हाँ, बड़ मन लगै छै। हाँ, घरमे कथी कहि गेल छियै? कहलियै जाइ छी कॉलेज। छुट्टी ई दिन कहै छै छुट्टी है की? नहि, नहि कहलियै, लेकिन यौ हमरा बड़ डर लगैए। कथीके डर लागैए अहाँके? कहीं जे हमर साउस बुझि जेतै कि छुट्टी छलै तब। अहाँ कहने ने छी तऽ केना बुझि जेतै अहाँके साउस? हमरा साउस लए तऽ टेंशन नहि है, लेकिन हमर घरवला जे है ने से एक नम्बरके खतम आदमी है, बड़ शंका करैत रहै है। जे बुझि जेतै तऽ नहि बढ़िआँ बात। ओकर टेंशन अहाँ कथी लए लै छियै? ओ तऽ एक रत्तीके है। हेतै लिअ तऽ हम अहिए उतरि जाइ छी, चलि जाउ अहाँ किया। चलू ने, अहाँके हम रोड तक ओतऽ छोड़ि दै छी। नहि नहि, चलि जाउ अहाँ, हम चलि जेबै। कोइ देख लेतै तऽ बहुत समस्या भऽ जेतै। बाय। लिए, बाय। My गे, my गे, बुढ़िया सुनी नहीं छी तू? गे, सुनी नहीं छी? रे, कथी भेल? कैला डिरियाइ छै गे दैया? आइ रे। कथी? ई याच पजारा वाला लऽ के एलै, एना केला फेंक देलही रे? हम तो इहे फेंकलियो, घर में सबके कुंडी कुंडी कटबो आब। अरे अचार हवा कुछो आँखि देख लेगा कि भूत मनुष्य देवा लागि गेलो जे एना करै छै? हाँ, हमरा भूत लागि गेलै। तू धामी छै ने तऽ हमरा झाड़ि देता। अच्छा ठीक है, धानी के हम बाप छी। देखै छी चप्पल, एक चप्पल में सब भूत झाड़ि देबो। भेलै कथी? भेलै कथी? तू कथी चाहै छी गे? ती पटिया के जिंदगी खराब भऽ जाय? रे, हम कैला चाहबो कि तोहर जिंदगी खराब भऽ जाय? आँय, कोन एहन मतार होतै कि अपना बाल बच्चा के लेल खराब सोचतै? आँय रे, रे हटि के अनुसार छोटो हो बुद्धि हो तोहर। भेलौ कि फरिछा के कहना कैला मिर्गी जी के करै छै? नहीं नहीं, आ एगो बात ई कहत, जब जे कॉलेज आई छुट्टी है तऽ ई कोन कॉलेज में पढ़े गेलो से कहत पहिने। तोरा के कहलको एहन बात रे कि कॉलेज जाय छुट्टी है से बात? के कहल किया? एगो बुझायो, एहि गांव में तोरे पुतोह कॉलेज पढ़ियो, आरो कोई पढ़बे नहीं करिए। उ इनरजीत खेत में गेले कोदारि पार आ तोहर पुतोह गेलो कॉलेज पढ़। ये उ छौड़ा इनर जितबा कहलको वा? हाँ। रे भाग, वो अपने ही एक नंबर के लाभरा भौजाई के डर से कहैत होतै कि छुट्टी है के बढ़ जाय के मन नहीं त बारह बहाना। ओकरा बात पर तू विश्वास करै छै रे? हे, बेसी हमरा मूड नहीं सनका। तूहे ओकर मन बढ़ा के राखि देने छियै आ तोरा हमरा पर विश्वास नहीं हो तो चल कॉलेज में हम पूछा दै छियो। अच्छा से बात है। हाँ। कोनो बात नहीं, आब दही कनिया के साँचाइ कथी है, हम ओकरासँ नीकसँ पूछि लेबै, तू टेंशन नहीं ले। रे बेटा, जो नाश्ता बना कऽ कनिया अबैत होतै कॉलेजसँ, ओकरा खियाबू के है ने, जो। अबे, ओकरा लागी हम जाओ नाश्ता बनबऽ के लागी? रे, बनैबे कि नहीं तू बनैबे? जाइ छी बनबऽ। हमरा लग बेसी फुटानी करिया। आरो नहीं। केहन है इंजन जितबा, हमरा बेटा के उल्टा पुल्टा सिखा कऽ बुद्धि नष्ट भ्रष्ट करिया। बोलू एकर पुतहु पढ़ि कऽ कलेक्टर भऽ जेतै आ हम बोलू भुखसोल भऽ जायब तऽ गाँवमे नाम हँसत। हमरा अभिया सिखब, एकरो बुद्धि नहीं है, विश्वास कऽ लै चट्टे। कनिया है, एनी सुन तऽ। हाँ। तोरा कनिको लाज शरम नहि लगै छ? तू एहि गाँवके बेटी छह कि पुतहु छह जे एना माथा पर से नुआ हटा के आ चलै छह? ये एहन बात केला बजै छी? पहिनुका जमाना नहि है से ठेहुना तक के घोघ तनतै, आ हम पढ़े वाला आदमी छी, घोघ तानि कनि चलै छी। हाँ हाँ, कैला घोघ तनबह? एगो तू ही बुझाइ छै एहि गाँवके नहि पुतहु छ, हमसब तऽ बेटी छी, ताहि दुआरे घोघ तानि के चलै छी। ये एते फालतू का गप करेला हमरा पास टाइम नहीं है, बुझलियै? कथी कहे के छल बोलू। सुनो तऽ कनिया, तो अपना साउस के कनिको नहीं समझाबै बुझाबै छह। तू पढ़ै छह तो अपना साउस के काम देबह नहीं। तोहर साउस जे हर हमेशा सबके रही मूर्ख मूर्ख कहने कैला। ये ओकरा तऽ दिमाग नहीं है, तऽ ओहो बात के लागी हमरे यहाँ उपराग सुनायब कि ओकरा जाके कहबै? सेहे बात कहलिए ग, कनी समझा दीह बढ़िया से। आ एगो बात कहत, आइ तऽ छुट्टी है कॉलेज के, हमर दियोर सब खेत में गेली काम करेला, तू कोन कॉलेज पढ़ गेल छल ग? ये दीदी, अहाँ के दियोर तऽ एक नंबर के भूसकोल विद्यार्थी है, तऽ झूठ नहीं बाजत। आ एक्स्ट्रा क्लास छलैया। अहाँ के दियोर तऽ एक नंबर के लफुआ है, लफगिरी करे से फुर्सत मिलत तब ने जात पढ़े ला। लू तऽ हम जाइ छी। जा कनिया, लफुआ है भले तू हमरा कहि देलक, जाइ छियै आ एकरा से पूछबै हम। ए ए रुको, एनिया एनिया आइए। आँख में अते केला धूल झोंकी छी से कहू त। भेल ग कथी अहाँ के बजै छी केला ओना? आइ कॉलेज बंद छलियै त अहाँ केकरा से भेंट करऽ गेल छलियै? कोन कॉलेज में पढ़ऽ गेल छलियै? हे घर वाला भऽ गई हन आरोप नहीं लगाओ। सही बात कहै छियौ त तोरा सार के बेटी डीक लगी हौ। आइ छौरा मर्दावा से जाइ छी भेंट करऽ बहाना लगा के, कथी आइ? ए हम जाइ छी भेंट करे ला त ले आइ के बाद पढ़बे न करबो। अहाँ कथी भेलै? कथी भेलै वा देखी फेंक देलको कॉपी किताब। दैया कनिया किताब कैला फेंकला के? दैया दैया, ई सरस्वती महारानी छै राखै के। की भेलै तोरा? कथी भेलै? अहाँ सबके नहीं पढ़बै के मन हैत नहीं तऽ नहीं पढ़ाओ, लेकिन ओना आरोप नहीं लगाओ अहाँ सब। आरोप कथी के आरोप लगल को ग? कनी हमरा कहो त कनिया तू। घरे वाला भऽ के जे कहै छौरा मर्दावा से जाइ छी भेटै ले, तऽ बाहर के आदमी जे सुनतै तऽ कथी कहतै? अरे कथी रे चढ़बा, यहो ना बात तू केला बजली, केला बजली रे? कैला बजली से तोरा मालूम ना हो? आय जब छुट्टी है त ई झूठे के केला जाय पढ़। ए हो हो हो, बिसरा गेल छलिए। कनिया एगो बात कहत, आइ कहाँ दुनू छुट्टी है कॉलेज में, त तू कतऽ पढ़ गेल छला ओनी महा से कनी कहत। ये माय हमहूँ बुझे छै आइ कॉलेज छुट्टी छलैया, लेकिन आइ एक्स्ट्रा क्लास छलैया ताहि दुआरे गेल छलियै। अच्छा अच्छा, देखलही रे चढ़बा, आँय मूर्ख छै तऽ जानबही कथी? हमर पुतहु ऑर्केस्ट्रा क्लास करऽ गेल छलै, ऑर्केस्ट्रा क्लास। ऑर्केस्ट्रा क्लास करऽ गेल छलहुँ गे? गे बुढ़िया, ऑर्केस्ट्रा क्लास में नाच करी आय ऊपर गेल छलहुँ ती नाच करऽ? हाँ कनिया, नाच वाला क्लास गेल छल। हे पोठिया के जे बियाह केलिए तोरा जे रे तऽ याना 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 हमहूँ नचने रही, कनी मनी हमरो ओहि नाच हमहूँ सिखा देबो। अहाँ सब मूर्ख के मूर्खे रह गेली सब दिन के। गधिया। तब कहै छी कि नाच क्लास में गेल छल कि एक्स्ट्रा क्लास छलै पढ़ै वाला। अच्छा अच्छा, माने बेसी पढ़ाई करऽ गेल छल। नहि हम सब ओते नहि बुझै छी, मूर्ख आदमी छी। कनिया जा नाश्ता बना देने है, तू जाता घर में खा गता। देखलिही रे चढ़बा, आँय देखलिही? आँय मूर्ख सुर्ख भऽ कऽ कथी पूछबे? ओ पढ़ल लिखल है, हमर कनिया गंगा सँ बेसी पवित्र है, आ तेकरा पर तू एहन लाल चल लगबै छी रे? गे लाल चल नहीं लगेले, उ इनरजीत कहल के तो ओकरा बात पर आके हम तोरा कहली हो। ओकरा बात पर करै हबे। ले तो हम जाइ छी कल पर। जा बाजार खसुआ, ई गाम वाली अपना पुतहु के कलेक्टर बनैतै तऽ बनैतै। हँ देखिए एकरे कहे खुरपी छुआ बन हुआ। आइए आइ पढ़ जाय के मन नहीं छले तऽ झूठो कैली कोदार चलबऽ लागी। कैला ना बजै छी भौजी? आइ छुट्टी छलै तऽ खेतमे एली काज करऽके लागी। आन दिन अबै छलै तऽ बात कहै छलियै, अयली तऽ तैयो बात कहै छियै अहाँ हमरा। छुट्टी रहैया तब कहैत रहै छी खेतमे आबऽ के लागी। आइ पढ़ाइ छलै तऽ कैला नहि गेली स्कूल? झूठो के यहाँ ढवा बर्बाद करऽ पर लागल छियै। अहाँ कथी बुझै छी ओकरा बारेमे से हमरा अहाँ कहू। छोड़ू ने भौजी, दोसरके खिधास की करब? दोसरके खिधास करके कोनो फायदा नहि। छोड़ू नहि, हमरे जोड़ल चितल अहाँ खाइ छियै आ हमरे कोनो बात नहि कहबै तऽ ककरा कहबै? कहू ने की बात है से। कहू ये भौजी, देखियौ ई कतहु पढ़ऽ लिखऽ नहि जाइ हइ, बुझलियै? ई छौड़ा से फँसल हइ, ओकरे भेटऽ गेल होता। झूठेके सबके टोलामे कहै कि हम पढ़ाइ करै छी, आ गामवाली धऽ के छिटने फिरैत रहै अपन बात। छौड़ा से फसल है, हमरा कहै छलै बोलू अहीं के दियोर बोलू लफुआगिरी करैया, छौरी पलायन मारैया। सबटा झूठ कहै छल ग। हम तऽ चाहै छी पढ़ि लिख के सरकारी नौकरी करी, से हमरा मनसाय रहितै तऽ हम खेतमे काज करै लए अयती भौजी आइ छुट्टीके दिनमे। सहिए बात बौआ अहाँ कहै छियै। अहाँ कहियो नहि पढ़ाइ छोड़ऽ वाला आदमी, आइ केना अहाँ छोड़ि देबै? भौजी एगो बात कहि दै छी, हम जे बात अहाँके कहलियै ने ओ ककरो लग नहि बाजब, नहि तऽ गाम वाली काकी एहन झगड़ लगाउ ने से धैके झगड़ा करत अहाँके। धू, हमरा कोन काम हब ककरो लग बाजैके? आ भऽ गेल काम? नहि, कनिक दूर बाँकी है, कऽ लै छियै तऽ हम अबै छी घरे। जाउ ने अहाँ। तऽ हम जाइ छी कनि टोल दिस जाइके, हमरा खाना बना देने छी, आउ जल्दी खा के जाउ। जाउ ने भौजी, नहि कोनो बात, हम काढ़ि के खा लेबै अपने से। अहाँ जाउ, अपन काम करू ग। हँ, बोलू ने। घरे कथी करै छी? कथी करबै, अहाँ जरे बात करै छी आ भेटै लए नहि आयब। आइ तऽ हम पकड़ा गेल छलियै। सरस्वती पूजामे अहाँ नहि एबै तऽ हमरा मने नहि लागतै। अहाँ सरस्वती पूजाके लागि केला टेंशन लै छी? हम दोसरे प्लान बनेने छियै। कनिया, यानी माँ घर पछाड़ी में नुका कऽ केकरा से गप करी है? ये लेकिन बड़ मजाकुआ छी अहूँ लेकिन बा। कनिया। माय। यानी घर पछाड़ी नुका कऽ केकरा लग गप करै छै? नहि माय, सर जरे कनि डिस्कस कर छलै, हिसाब नहि मिलै छलै नहि, ओही लागि। सर जरे हिसाब के बात जे करै छा तऽ अंगना में बैठ कऽ बात करक चाही ने, घर पछाड़ी में बात करै छा? नहि माय, ओहने चलि एलियै गप करिते करिते, एहन कोनो बात नहि है। जा जा, अंगना में जा तऽ जा अंगना में। भैया, केकरा जरे गप करै छलै हँसि हँसि कऽ? कहूँ हिसाब वाला बात सब होइ है? हमरा तऽ कुछ गड़बड़ लगैया। कोठिया, ये कैला एना गाल पहा धके अहाँ सोचै छी? आब सोचला विचारला से कुछो नहि होत। तऽ कथी करू भौजी, से कहू तऽ? दिन राति हम बहूके सेवा करै छी, घरमे खाना बनबै छी, ओकर नुआ साया ब्लाउज सब कुछ खींचै छी, तऽ चिन्ता नहि करू। नेहे, अहाँ कोन मर्दाबा छी? एगो दुनिया संसार में अही मर्दाबा छियै, बहू के गुलाम करै छियै आँय? ये भौजी, जे नहि कराबे जे हमर माय करबी है, एको गो काम जे हम कहैत रहै छी नहि करबै तऽ बात कहैत रहब, मारी पीटित रहब, तऽ हम कथी करू, कहू तऽ अहीं। ये जाउ, ये केहन मर्दाबा छी अहाँ? चुरुआ भर पानी में डूब के मरि जाउ। अहाँ घरवाली के गुलाम करू आ अहाँ के बहू बाहर में दोसर मर्दाबा जरे खिखिरलैस करैया, दोसर मर्दाबा से फंसल हब, से बात अहाँ के मालूम हवा? आइए भौजी, ई बात अहाँके के कहलक? आ एहि बातके हमरो शंका मारी चल, लेकिन हम अपन मतारि के कहै छलियै तऽ हमर माय कही नहि, हमर पुतोह पढ़ऽ जाइ हब, ओहन काम नहि करी है। ये हमरा के कहत? जतऽ अहाँके घरवाली पढ़ैया ततऽ हमर दियोरो पढ़ै है, तऽ हमर देवर हमरा कहल की यऽ। अच्छा, से बात है ने? उहे तऽ उ सार इनर्जित ओहि दिना भेटल रहे तऽ सब बात नहि कहलक, आब चलि गेल। ये अभियो कुछो नहीं बिगड़ल हब, अभियो से अहाँ अपना घरवाली के समझा बुझा के घर में राखू, नहीं तऽ एहन दिन नहीं चलि जा चलि आयत कि अहाँ के छोड़ के उ दोसर जोरे भागि जायत। होतै भौजी, नहि कोनो बात। अहाँ जे कहि देली ने हमरा, हम जाइ छी तब ई सार बेटी के हम देखबै छियै। जाओ जाओ जाओ। नहि सम्हारू कटली घर तऽ फेर सम्हारू। हमर नाम नहि पोटिया। गोर लगै छी मम्मी। खुश रह, खुश रह। गय दैया, लभका लभका साड़ी पहिर लेलक कनिया, कतऽ जाइ छ? कतऽ जाय के विचार छौ? मम्मी, अहाँके था नहि है, आइ सरस्वती पूजा है तऽ कॉलेज जाइ छियै। अच्छा, आइ सरस्वती पूजा है ने? तऽ एना कर, पूजा पाठ कला घर में। आइ के दिन में लोग स्कूल कॉलेज में पूजा करते, घर में पूजा नहीं करते। ए अच्छा, ठीक है, तेहन बात है तऽ जा, धूमधाम से पूजा करिहा आ सरस्वती महारानी के कहिहो जे हमरा फर्स्ट लाबे, फर्स्ट, खूब विद्या दै। कहलियै माय, कनि आबे में हमरा लेट सेट भऽ जाता है। नहीं कोनो बात, तू पोठिया से डराइ छा? आँय, हम सम्हार लेबै, तू जानो, जे हम कहबै घर में से होतै। नहीं कोनो बात, आइ पूजा आइ लेटे से हेबा, कोनो बात नहीं। हमर दुलरी पुतोह, जा, कलेक्टर बनाबे के अपना पुतोहवा के सपना हमर पूरा करिया हे दीनानाथ, हे भगवान। अभी तक नहि एलै, एक घंटा भए गेलै हम बैठल छी, अभी तक कखनी एतै? एक घंटा भेल, टाइम बहुत हो गेलै। एते कथी लए कमै छियै? एते टाइम कतऽ लागि गेल अहाँके? साड़ी उड़ी पहने लगलियै ने तऽ लेट भऽ गेलै। आ अहाँ बैग तैग कहाँ लेलियै यऽ? बैग कथी हेतै, पैसा लए लेने छियै। चलू, टाइम बहुते भेल, कोइ देख लेतै फेरो। सेहो बात अहाँ सहिए कहै छी। हम कहलियै सरस्वती पूजा करैके लागि जाइ छी, चलू ने तऽ। जल्दी चलू, फेर बसो पकड़बै, चलू। रोक तोड़ के ए ए ए ई क्या है एक जोड़े हाथ में हाथ केना मिलेने चलिया ये हमर घर वाला है। घर वाला तो हम क्या छिया? नौकर। नौकर? रौ तोरी के ओ बाबू, ओ बाबू घर वाला के नौकर कहे, कोने कोन मर्दावा के घर वाला कहे, केहन मौगी है ये? हाँ, हम दुनू एक दोसर से प्यार करे छियै, आइ के बाद नजर एबो नहीं करब। नजर नहीं एबी? कतऽ भागी छी से? जाइ छी हम सब जतऽ मन है ततऽ बियाह करबै। ओ बाबू, बाबू, लोग सब, लोग सब कोने कोन मर्दावा लके ही भाग गए। ओ बाबू, बाप, आब हम कथी करबै? हमर घर वाली भाग गेलै। ओ बाबू, बाबू, केना भाग गेलै? आब हम केकरा घर वाली कहबै? एहि सबके कारण हमर मताय रहब। हम अपन मतार के समझाबी चली गए, नहीं भेज कॉलेज तऽ नहीं, हमर पुतोह कलेक्टर बनतै, ये कलेक्टर बनतौ। आइ जे हम घरे जाइ छी तऽ हम अपन मतार के खून कऽ देबै, मारि देबै। एहन मतार नहीं चाही। आइ छोड़बै ने हम बुढ़िया के। गे मतार, मतार के बुढ़िया, तू बाहर निकल। गदैया। आइ हम तोरा कपार दू कुंडी रे कऽ की देबै। भेलौ रे? दारू पीने छै की? दारू पीने छियै? आँय? कथी कहियो, हमर घरवाली भागि गेल। घरवाली भागि गेल? हाँ। गदैया बुद्धि भ्रष्ट भऽ गेलै एकर बुझाइ। रे चलबा रे, रे कनिया तऽ गेलै सरस्वती पूजा करऽ। सरस्वती पूजा करऽ गेलै? आय कि हम ई चौरी में देखलियै कोन ने कोन मर्दावा जोरे हाथ पकड़ने हब आ एकदम भागी हब। तोरा हमरो बात पर विश्वास नहीं होया? तो तू पकड़ लेगा नहीं? पकड़ा पकड़ा सकबै से बताओ? वो हमरा धक्का दऽ के भागि गेल। हमर तू जिंदगी खराब कर देले। अब हम केकरा मुंह देखाब? बाप बाप, माने बुढ़िया के कपार आइ फोड़बै तऽ फोड़बै। गदैया रे बेटा रे, हम नहीं सोच लिए यार बात रे। अरे हम सोच लिए कि हमार पुतौआ के पढ़ा लिखा के कलेक्टर बनाए, गांव में नाम चलत, तोरो नाम चलतौ। गदैया केना भागि गेलै? गे माय, गे माय, गे माय। चिचिया चिचिया, कलेक्टर वाली पुतौह के गाड़ी चले, हाँ भाग गेलै। रे बेटा, रे बेटा रे, हमारा सपना सपने रही गेलै रे। तोरा से बेसी रे चलवा के जानी मगरा पकड़ लेगा। गे माय, गे माय, गे केना मुंह देखाय लोग समाज में? गे दू बीता टांग लके हम कते दगबै? दू बीता टांग लके आइ कोनी गेलियै रे बेटा? चल तो, चल तो हम देखिए। के अपना से कतऽ जेबी पकड़े के लागी? उ कतऽ से कतऽ भागि गेल होतो। सबसे नीक नीक होतो पुलिस स्टेशन चल, ओया रिपोर्ट लिखाइए, उ अपन पकड़ के लैतै। माय गे माय, कते सुंदर पुतौह छल हमार। तोरा से केना भागि गेलै रे बेटा? हम सोचलियै कि ओकर दिमाग चेंज भऽ गेल होतै जे हमर साउस ढौआ लगा कऽ पढ़बैया, ओते विश्वास कैली। उ कहै छला हमरा कि हम तोरा घर वाला नहीं मानी चलियो, तोरा नौकर मानी चलियो, नौकर। रे माफ कर दो रे बेटा रे, नौकर हम तोरा बना के रखने चलियो, हम ज्ञान गेलियै ई सब होतै। चल तऽ पुलिस ला चल न चल। माय गे माय।